गे दैया क्या नहीं गेली हमर बेटा के नसीब में कथी लिखल हब खैने छोरा सन्यासी बन जाए खैने दोसर बियाह कऽ ले केना के जीवन चलते हमर बेटा के नहीं चलते बुझाइए जेना हमर घर में ककरो नजर उजर लागि गेल कथी करिए धामी झकड़ी ले जिए झड़ा फुका दिए हम अपन बेटा के कि की करिए कुछो नहीं समझ में अबै है कते बढ़िया हमर बेटा छ कमाई धमाई छ खाए पिए छ आब खेनाइयो पिनाइयो छोड़ि देलकै खाली ध्यान करैत रही है बाबाजी बिनी आइए माय बड़ चिकन से अइला के बैठल छी घर में हमरा अकेले छोड़ के कनिया छा न लोग कहे कथी करी घर में मन नहीं लगे छल भाई के चल एली घर में मन अहाँके कथी नहीं लागत मन तऽ हमरा नहीं लगै है एगो बात कहू तऽ ओहि दिना तऽ अहाँके हम साँझमे कहे के बिसरा गेली केना करे मोटकी मौगी हमरा मर्दबा जोरे से बाते छोड़ि दियौ हमरा तऽ देख देख के देह में आगि लग गेल बेकारे बियाह कऽ लेलकै दोसर कथी भेल से कथी करे ये माय एगो बात कहू तऽ ओकरा आबिते ओ कहाँ दना भगली इजोरिया के चांद आ हम भगली अन्हरिया के चांद हाँ? कथी कही मोटकी के तू लागेलू इजोरिया के चांद निहन आ हमरा कही अन्हरिया के चांद आय नहीं मोटकी इजोरिया के चांद निहन लगे क्या न गेली कहिया से उ चांद लागल लगलै करी क्या कहीं के ओना तो मोटकी सुंदर है हमरे जोका गोर है ना हाँ अही जी का गोर है गोर करिया है दोनों मिक्स मैक्स है बुझलिए हाँ तो भेले ना जहिने गोर अगर सुंदर है तो चल जाओ हम घर छोड़ के पागल छै ओ कहलिए हमरे सनक है कनी मोटायल लोटायल कनी हमरा से बेसिए छै ना कैला नहीं सुझाया चश्मा में से हम या कोन दुख ना कहै छी आ ई मोटा पातर पर लागल ठुंडी सुंडी ओढ़ना छलै कि नहि कनी बेसिए मोट बुझा ये माय हम कह दै छी ओहि सौतिन के घर से निकालू ओकरा जोरे मर्तबा निक निक बात बतियाई ही आ हमरा दिस तकबो नहीं करी आय त केकरा बहु के बर्दाश्त होतै है कनिया कथी करब ओहो तो कर घरे वाली छियै ना देखियो माय ओकरा सपोर्ट में अहाँ नहीं जाओ हम कह देली हे दुलरी ये ना सुन हम कथी कहै छियै एते जल्दी तू नहीं उकताब बुझलह तोहर साउस जे है कि नहीं हाँ। तो कोनो दिमाग लगियो तो अस्थिर रह बुझला हाँ अस्थिर रहू कहिया अहाँ काम करबै जे ओकरा बाल बच्चा भऽ जेतै तहिया तब तऽ मर्दबा आरो हमरा नहि पूछत बात करी कहाँ दना ई देखी तू आगा एते जल्दी तू भगता कैले खेला लगै छ कहाँ दिन धिया पुता भऽ जाए चुप अस्थिर रह, चल चल घर चल हमरा घर में रह के नहीं मन करम भाग जेबै नहीं हमरा पीत लहरे आब अब अहाँ के कारण एते होई भागि हमरा कारण तऽ केकरा कारण हम कहलिए सन्यासी खराब आ सौतीन बड़ निमन हमी कहलिए कहलिए हम ही उहे भारी पड़ि गेल हमरा सौतीन के लाके धऽ देलक तऽ कहला कि नहि तऽ स्थिर से रह भागि जेबह तऽ ओहो घर वाला हाथ नहि लगतह घरे वाला के सुधारबै के हम चल गुरुजी कतौ नहि देखै छी हम अपन गुरुजीके हमरो गुरुजी सन्यासी से तऽ संसारी बनि गेलै एहिके मतलब कोनो ने कोनो बढ़िआँ मजा है तभिते बनलैया तऽ हमहूँ बने जीती संसारी ओना गुरुजीके नहि देखै छी मिलतै तऽ जरूर हम पुछबै यौ ओ रूपचाँद सुना ना हाँ अर्जुन हौ भैया दोसरके नहि चिन्ह लेकिन हमरो नहि चिन्हबह तऽ होतै अरे रे तोरा तऽ हम चिन्हबे करै छियौ कथी भेलौ कह ना हौ भैया केना के तू हमरा चिन्हते छा जब एकटा घरवाली छिते छलो तऽ दोसर बहू कऽ लेला हमरा सबके करा दिथो से नहि तऽ तू अपने कऽ लेला तनिको माया नहि लगै छौ हौ अरे हमर बात दोसर है हम कैला बियाह केने छियै नहि केने छियै से तू नहि बुझबिही हाँ हौ हौ बियाह कैला लोग करी से हम नहि बुझै छियै आ तू नहि बुझी छा से देखी छौड़ा तोहर नियत ठीक नहि हो आ एना जे सोचबिही तऽ मनमे बेविचार पैदा होतो ताहि दुआरे पहिले तू अपन सोच ठीक कर है चुपा आ अपना जे बेविचार सोची छा तऽ बड निमन आ हम सोचली तऽ बड खराब नहि तो हम लोग करा ना था बड़ी जल्दी में खोज लेला है अरे तोरा बियाह करऽ के मन हो तऽ हमरा तू केला कहै छै अपना घर लोग के कही ग करा देतो हो भैया घर के लोग जे खोजते तो ओहिमे बड लंबा प्रोसेस है तू ही कहता पहिने लड़की देखते तब ओकरा पसंद करते तब दिन ठेकते तब छेका पड़ते तऽ बरियाती जैते, बैंड जैते, भोज होते, बहुते माथा पीची करऽ पड़ी है। तू ही शॉर्टकट में चट मंगनी पट बियाह करा न दा। देखिए अर्जुन, तू हमरा भैया कह लेगा ताहि दुआरे तोहर हम बातो सुन लेली, ओना हम तोहर बातो नहीं सुनती। तोरा जे करो के हो तो अपना मर्जी से कर। हमहूँ तोरा अपन भैया मानै छियो, तैसे तोरा टोकलियो हा आ कहि देलियो हा। तू ही कहत हो, हमरा मन नहीं भेल है बजिया के सुत के, बड़ डर लगैत रहे रात में मार मर जाए भैया। सुन सुन, एगो एगो बात, हमर बात सुन। करा देबनु तऽ। ये हमर एकटा बात करबे? तोर सब बात करबो, सब। खातिर दे छो। छोड़। कि भाई ध्यान से सुन, ध्यान से सुनबी तो मात्र दिमाग तोर बुझतो, नहीं तो दिमाग से उतर जेतो। कह न जल्दी। शादी हमरा विचार से अखनी कैला नहीं कर, कहीं न कैला। कैला? कैला की सुधा के बुझै छी पिजरा। हाँ। पिजरा में बंद भऽ जेतै। तू स्वतंत्र नहीं रहबे, अपना मन से तू कुछो करे नहीं सकबे। है चुपा, ये अपना जब एगो पिंजरा रहते दोसर पिंजरा में कैद भ गेला, आ हम एकटा बियाह कऽ लेब तऽ हम कहाँ दुनू एहिमे बंद भऽ जायब। देख, तू हमरा पर बच्चा नहीं सुनाब, तू कह देबा आ नहीं कह देबा सेहो कह। गोर लगै छी। हमरा गोर मुँह नहीं लाग, जो अपना घर परिवार आदमी कहिए हमरा बुते तो कुछो हे हम प्रणाम। भैया भैया, तोरा नहीं सम्हरित हो तो लभकी वाली के दन दा। तो पुरनके वाली के एक छोरा फिर हमरा क्रोध एलो तब ठीक नहीं होतो। अच्छा अच्छा, क्रोध नहीं आना के करा दाना, करा दाना तू। हाँ खाली कह दाना, हम नहीं जाए देबो। नहीं तोरा हाँ कही पड़तो, हम कपार फोड़ के मर जाए। बोला ना। हट, तोरा कहै छी हम मौन व्रत करै छलियै अखनी। रौ भाई, अखिनते तोरा मन व्रत करे के छलो, ओते हमरा ल बहाना नहीं कर। खोज दाना कोनो। अरे सुन सुन एगो बात, जे लड़का बियाह केलियो ने, हाँ, ओकर बहिन, ओकरा से तोरा से की? ओकर बहिन है? बे है, अब तोरा करतो कि नहीं करतो तो वहीं सब विचार देखऽ पड़ते ना। हम पटा लेबे, तू खाली एक बाजी हमरा कतू मिला दिहा। तू कथी करबे नहीं करबे तू जा हमरा। हाँ तो हम जे करबे से तोरे करबाबे पड़तो। सार के नहीं तंग करती तो ये नहीं मानते, तू 4 गो बियाह कर लेते से निमन हमरा करा देत। घर वाली रहतो में लेकिन हमरा से बड़ प्यार कर। हम सोचनहु नहीं छलिए कि हमरा ई घर में एते प्यार सम्मान मिलते, एते निमन जकाँ हमरा घर वाला रखते हमरा। लेकिन हमर सब दिन है कनी बदमाश, तैयो ओकरा से हमरा कोन लेना देना, हमर घर वाला हमरा मानी ही नहीं भ गेलै। देखै छी माय मोटकी पहिले बैठ के सोची, आ पक्का हमरे घर वाला दिया सोचित होती। साला न कथी सोचे है, सोचनाइयो बंद कर देबै सती बेटी के। कता छै, कता छै आइ बाप के घर में छै कि कता छै? घर वाला के घर में न कथी मन, कथी मन चलो ना गुस्सा, मना गुस्सा सती उठे ना बैठते माय। न कथी न my केला ना बोलै छै, कथी भेल? कथी चले तोर मन गाय ने बाजी, तू बाजी कथी चले हम? My हमरा मन में कहाँ कथू चले, केला ना बजै छियै? तू हमर घर पर बात करे आयल छै, हमर घर पर बात करे आयल छै। आइ ये my ये उ बात से नहीं सुन बला हमर न मुक्का सीधे सौ दिन के। ये my हम केला घर तू में बात अस्थिर रह, करबै? तू अस्थिर रह। ई तऽ हमरो घर है नै। हाँ तोहर घर, हाँ हाँ हमर बेटा के बाबाजी बने भी my हम कहै छियै एगो बात कह, उ जब प्रवचन वाला बात सब बजी, किताब जब पढ़ी है तो तू केलन रोकै छी मोटकी, तो ओकरा सपोर्ट केला कर छी? जा किताब पढ़ी तो एहिमे कोन भारी के बात भऽ गेलै, उ तऽ निमने बात पढ़ी ने, ज्ञाने के बात पढ़ी ने। ज्ञाने वाला के दैया तखन मतलब हमर बेटा बाबाजी बनले तो ओहि खातिर दू फुसिया के चलि एलै। आइ जे बाबाजी है ये my ई सपोर्ट कइने होता से बड़ निमन। हाँ मामा ओकरा उ चीज छोड़बा में लागल छै, आ ई 100 दिन सपोर्ट करही के। अहूँ से सपोर्ट करू नहीं छोड़ाओ। भऽ गेलै के जाय बेटी हैं तू ओकरा सपोर्ट करै छै हैं? देखू माय, अहाँ सब ओते नहीं बाजू, उ कोनो गलत नहीं करी है, भगवान के भक्ति करी है ने, तो ओकर हम सब दिन सपोर्ट करबै। ये तकर मतलब तोहर मन में यह चले ह कि हमर बेटा बाबाजी बन जाए। हां, तू बाबाजी नहीं बन जाए। हां, एकरा एहने हम कान छोड़ दी, छोड़ दी तोते ना बुझायो हम अपन दुलरी के। तो हम कहाँ कहै छी ओकरा काना के लागी। आ देख सती, एगो बात हम कह दै छियो, तोरा एहि घर में यदि रह के हौ, हमरा घर वाला के जो बाबाजिया वाला ज्ञान सब जे देलिए ना, तो ठोठरी पकड़ के लटका देबा, घर से निकाल देबो। हाँ, हमर पुतवा कल से बात ध्यान से सुन। एकटा बात, किताब पढ़ैत रहते कि नहीं छोड़ा? छीन ली है। तू तू छीन ली है, सुनियो नहीं बैठ के, बुझे के नहीं, बड़ा सपोर्ट कर है है सब निकाल दो। आ नहीं कुछ फरे तो कि नहीं तो हमरा से पूछ, हम सास छियो कि नहीं तो हमरा से पूछ, कथी करऽ पड़तै, केना करऽ पड़तै से हमरा से पूछ। आ अपने मन नहीं उड़े। चलू माँ, होती माँ। अच्छी है बेटी, नहीं तो चलू माँ। आ हमर बेटा कतऽ गेल, कतऽ गेल है? ओनिये माँ गेल है चौक दिसन। तऽ चौक दिसन गेल है। आमा दही तोरा तो हम छोड़ दे छी, मोटकी अपने भरि भरि थरिया हुल ली आ हमरा माय के पुछबो नहीं करी। हब माय रे, बिहार गेल अगाड़ी पछाड़ी तऽ कतऽ से पूछते कतऽ गेलै मर्दा बा। अपना भाई गेलै, अपना बहू से हमरा बात सुना देल। सार केस कटा लेली तऽ नीके लगै छै, केस में सार चोर बनौर लेखा लगै छै। आब हमरा बुझाई कि भऽ जतै बियाह। हिनका टिक्की जे रहितै ए ये जे थी रहितै। ए ए, ये एना कखी लगे कतऽ जाइ छी? आँय, केस हम- सोचि दै छै। हमर केस सोटाइले हब आ ई यहाँ ई एना कखी लगे कतऽ जाइ छी? अकेला मुँह देखै छियै रोड पर। आई रे बा, कथी ऐना कखी ऐना कखी कर छै? पहिले हमरा एगो बात कहू, हम किनका पहिने से फ्रेश लगी छी कि नहीं? कोनो कौआ जे सोचतै से हम फेरो लवली लगा के बोकला बनि जायब, उ भऽ नहि सकै। कारी के कार्य। ए, ओहन बात नहीं बाजू। भेल छी हम कनिका फ्रेश की सार? पहिने हम अपन मुँह देखै छलियै तऽ हमरा अपने डर भऽ जाइ छल। उ बात सब छोड़ू। जते ऐना जे है रूम में, सब हम फोड़ फाड़ देने छियै। अच्छा चलू, अहाँ फोड़ि दिलियै। आ कनिका फ्रेश भेलियै तब ने नयका की ऐना किने है हम। तो आप किने हो तो इधर सुनिए ने, काहे ला फ्रेश हो रहे हैं आप? बियाह करने के लिए। बियाह? हाँ। अहाँ बियाह करै छियै? नहीं, हमर बाप करी है। अहाँके बाप बियाह करिए दोस्त? तऽ बियाह करी हब अहाँके बाप, अहाँके लाउते तैयारी होइ छी? ए, पागल मूर्ख चपात कहीं के, हम जब ऐना लऽ घूमि रहल छी रोड में, अपन मुंह सुंदर लागि रहल है, 25 बाजी निहारि रहल छी, तऽ एतबो नहीं बुझक चाही कि हम बियाह करै छी। कोयला के खान जोरे के बियाह करते? कोई लड़की मिल गेलिए हन? अइला से चुपचाप चलि जाउ, नहीं तन कंघी लऽ हम मुंह कान खोखरि देब। दोस्त, अहाँ बियाह करै छी ने? हम कथी कथी सोचने छली से बाते छोड़ि देने। बियर पीबै, सीधा डांस करबै, अहाँके जे साइड सब रहती ने से कनि मनि हमरा पर लाइन मारतै, हमहूँ ओकरा पर लाइन मारबै, आ बियर पी के सीधा नाच करबै। कहबै, आज मेरी यारी की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी। यार नहीं तन यार के शादी है, कोनो यार आ नार के शादी नहीं है। शादी जब हम शादी भी करेंगे तो दरपिया वाला सिस्टम में हम नहीं करेंगे। काहे ले नहीं करेंगे? मार झगड़ा हो जाता है। तो आप इससे पहले दूसरा का बरियाती जाते हैं तो पी के नहीं जाते थे? अरे जाते थे, दूसरा का बरियाती जाते थे। हम अपना बरियाती में केकरो नहीं जाने देंगे। सिर्फ हम रहेंगे, हमारा बेस्टी रूपचंद भैया रहेगा और मेरा पत्नी रहेगा और एक पंडित जी, सिर्फ 4 आदमी रहेंगे और कोई नहीं रहेगा। सिर्फ 4 जना? आ दोस्त, खान पियन, साज बाज, नाच गाना, एम्हर उम्हर करना कुछ नहीं होगा? सब होगा, लेकिन ये 4 जने में मात्रे होगा। अब बाकी फालतू आदमी? बाकी भार में जाए देंगे दोस्त, देव देव, अहाँ के टेंशन नहीं करू। पहले बियाह कर लिए दिए, तब अहाँ के हम होटल में भरपूर देब। अभी हमरा जाय दिए। आ दोस्त, एम्हर सुनू, त वैसे भी तो अभी लगन के टाइमो नहीं है। आई अपना बाप मतार के नहीं पूछबै? हम जे बाप महतारी के भरोसे बियाह करबै हाँ तऽ 8-9 महीना हमरा बियाह करे में लगा देत। आ अखिनते जे हम बियाह कऽ लेबै तऽ ताले तऽ हमरा धियो पुता रहतै भऽ गेल। धिया पुता? हाँ। या तब नहीं यहाँ खेलबै उलू लुलू भतीजा उलू लुलू भतीजी। हाँ हाँ कनि एना हमर हमरा जाय दू, जाओ जाओ जाओ। अरे सर पूरा चाल छी छाती ते रूपचने भैया जी खा पकड़ने जाए है। सर जे करे के से करो। चलो अहाँके कहैत रही कि रौदामे ओते नहि जाउ, कते घामे पसीना नहा जाइ छै। अरे रौदा में जेबै तऽ घामे पसीने नहि नहेबै, एहिमे कोन बड़का बात है। लू न धो न। एकटा बात कहू अहाँके आइ हम। कथी? देखियौ एकटा आइ बड़का ज्ञान वाला बात अहाँके हम कहै छी। ज्ञान वाला बात कथी कहू न। अपना एहि टोला में हाँ। काकी घरे ओकर पुतोहु एलै। हाँ तऽ कथी भऽ गेल? हाँ तऽ पुतोहु एलै, ओकर जे साउस रहै ने जे पुतोहु के बड़ झगड़ा करे। हाँ बड़ झगड़ा करे जे सौतीन बेटी फन्ना चिन्ना ई घर हमर है, एहि घर ने तोरा नहीं रह देबो। बुढ़िया मरि गेलै आ तकर बाद ओहि पुतोहुओ के पुतोहु एलै। हाँ तब कथी भेलै? ओ पुतोहु फेर ओहो झगड़ा करे लगलै कि हमर घर है, सौतीन बेटी तू घर में नहीं रह, एहि घर से निकल, तोरा खाय ला नहीं देबो, तोरा पेन्हे ला नहीं देबो। अच्छा आइ से निकलि गेली वो? अरे एना ना करते करते ओहो मरि गेलै। आब जे पुतोहु बाँचल रहे ना वही पुतोहु के पुतोहु फेर एलै तऽ ओतबे दशा करे। तऽ एकटा बात कहू अहाँ हमरा, ओ घर केकर? घर जे घर में झगड़ा होइ छलै ओ घर केकर? ये हमरा समझे में नहीं अबै कि ओ घर केकर, केकर घर भेलै? एहि के मतलब भेलै घर केकरो नहीं। केकरो नहीं? केकरो नहीं, घर केकरो नहीं होइ है। घर एगो धर्मशाला है, ओहिमे मेहमान अबै है जाय है। एहि दुआरे जिंदगी में कथी लेना देना है, जे अच्छा बुझाए अच्छा कहू, जे अच्छा नहीं बुझाए ओहिसँ दूर हटि के चलू। है भऽ गेलै, आब अहाँके बेसी प्रवचन हम नहि सुनबै। ज्ञान वाला बात मुँह हाथ धो। हाँ? ज्ञान वाला बात प्रवचन नहीं कथी भेल गा अहाँके? ये हमरा कथी होत, अहाँके घर वाली अहाँके माय आबि कऽ हमरा बहुते बात कहै छलै कि मोटकी एना करै छै ओना करै छै, अगर ज्ञान वाला बातमे सपोर्ट करली हमर घरवालाके तऽ घरमे से निकालि देबू, से सब कहै छलै। बोलू तू ही हमर बेटाके बोलू बाबाजी बनबऽ पर बोलू लागल छै, बोलू हम सुन कहै छी नहि करऽ, बोला तू सपोर्ट करै छै ओकर पाछा पाछा, से सुन कहै छल हमरा। बुझि गेलियै, बुझि गेलियै हम बात। हे जते बात अहाँके सिखेला ने ओ सब भने अहाँ हमरा कहलियै, हम अहाँके ओही दुआरे लेने छी, बुझलियै? अहाँ हमरा हरेक टाइम साथ दू। ये अहाँ चिंता केला करै छी, हम तऽ अहीँके साथ दै ला एहि घरमे आयल छी ने, आ सब दिन साथ देब। तऽ ओकताई के नहीं आ ओकरा सबके बात सुनि कऽ ओते घबराहू के नहीं, बुझलियै? जे साँचो के निकालि देती घर से तब हम छी ने, हम लेने छी ने अहाँके, से है लूधो सेवा करे के मौका हमरा देने है ने अहाँके।